देखै छियै भोज के जे सामग्री बनि रहल छै से बनि रहल छै। पूरी छना रहल छै गरमा गरम। और पहिला जन के बियाह करू तकर बाद जे एते बुझल देखै छियै चेहरा डॉन भऽ रहल है। ओकर बियाह हेबाक चाही, पसंद के देलकै। देखियौ सब कुछ आबि गेल भोजन के सामग्री, पूरी, दूगो सब्जी और एगो छै रायता। आ क्या गो रसगुल्ला खेबै? आ तऽ 50 टा तऽ कम से कम खिचबे। देखी जे भोज खाय के नंबर पहिले आबि गेल, फॉलो नहि केलक। फोन केने छी, चेक करवा दे। देखियौ पानी पी कऽ पानी के बोतल बीच में देखियौ हरिया देलक। जे सब भोज खा लेने छी हाथ नहि धोने हैब, एहि भीड़ में ककरो कपड़ा में पोछि सकै छी। देखियौ ई दुनू जे देख रहल छियै भोजो खा लेलक और ऊपर से देखियौ पानी के बोतल लऽ कऽ जा रहल है। चाहै छियै ओहि ओहिमे जे है से पानि छै कि रसगुल्ला के रस लऽ के जाय, आब केना हम कहब से कहू। हम नवीन चौरसिया, समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। तऽ आइ छै हमरा सबके चौरसिया समाज में भोज, यानी कि रजनपुरा गाँव में। और एगो और ब्लॉग देखने हेबै, एहिसँ पहिले बनेने छलहुँ, यानी कि 1 महीना शायद करीब या 1.5 महीना करीब एगो और भोज भेल छल रजनपुरे में। और फेर दोबारा भोज होबऽ जा रहल है, तऽ चलै छी भोज खाइके लेल और फिर देखबै छी अहाँके ओतुका नजारा बनल रहू ब्लॉग पर। तऽ देखियौ निकलि गेलहुँ अपना गाँव से और अखन हम छी बसवानी टू भटसिमर वाला रोड में। और हमरा सबके नोहर भऽ गेल। तऽ बचपन में अबै छलहुँ नहाय लए, इहे पुला पर से कूदै छलहुँ। वीडियो एडिट करै छलियै। भऽ गेल भटसिमर चौक और एते लगे हमरा सबके दुर्गा मेला देख सकै छियै। और भटसिमर चौक से निकलि गेलहुँ हमसब। तऽ देखियौ जाइ छलहुँ रास्ता में और आइ छै रवि और रवि के हमरा सबके लग छै मैलाम हटिया। देखियौ मछली के दर्शन करा देलहुँ आ हटिया देखियौ अभी लगबे के लिए, बाद में आबि कऽ भीड़ हेतै। धूप देखै छियै अभी प्रचंड गर्मी है, कहि नहि सकै छी, यानी कि अभी स्टार्टिंगे भेलैए गर्मी के और एते गर्मी बढ़ि गेलैए से बता नहि सकै छी। और एतऽसँ रतनपुराके लेल कटब। और देखियौ पहुँच गेलहुँ हम रतनपुरा। देखै छियै सब आबि गेल है भोज खाइके लेल और भोज भऽ रहल है बसबिट्टीके ओहि पार। देखा था अहाँके रेड और व्हाइट पर्दा। चलै छी अहाँके देखबै छी। देखै छियै आर्यन के हमरा से पहिले पहुँच गेल भोज के जोश पर। देख लियौ। बढ़िया बढ़िया। देखियौ भोज खाय के नाम पर सबसे पहिले आबि गेल, 1 घंटा पहिले। कते देर पहिले आयल छलियै अहाँ? अभी 5 मिनट मैक्सिमम भेल है। हाँ, फोनो नहि केलक जे आउ आबि गेलहुँ। देखै छियै अभी पापा के उतार रसगुल्ला के जोशे होइ छै एहन। नहीं नहीं ऐसा बात नहीं है यो। की होया? देखै छियै भोज खाय के नाम पर पहिले आबि गेलहुँ, फोनो नहि केलक। फोन केने छी, चेक करवा दे। नहि चेक करवा। और ये छै अहाँके रजनपुरा गाम। नहीं ये रजनपुरा गाम है ना। देखै छियै भोज के जे सामग्री बनि रहल छै से बनि रहल छै। पूरी छना रहल छै गरमा गरम। और देखियौ हम सब जा रहल छी जेम्हर बैठेते हमरा सबके भोज खेबै के लेल, खाय के लेल, एम्हर जा रहल छी। और बड़ी बड़ी लंबा रास्ता है, देखै छियै। देखै छियै भोज होते हमरा सबके खायत। और हमरा स्टॉक में राखल है सब्जी उब्जी सब। पानी हमरा बुझाइ बिस्लरिये चलते यौ। हाँ, पब्लिक सबके भीड़ देखियौ इकट्ठा भऽ रहल है धीरे धीरे सब। आर्यन तऽ सबसे पहिले, आ वो से पहिले अमन। आ क्या गो रसगुल्ला खेबै? आ तऽ 50 टा तऽ कम से कम खिचबे। लागि रहल है शरीर के हिसाब से खींचो सकै छियै। ओनाहिते थोड़ा शरीर। और पहिला जन के बियाह करू तकर बाद जे एते बुझल देखै छियै चेहरा डॉन भऽ रहल है। ओकर बियाह हेबाक चाही, पसंद के देलकै। देखियौ पसंद तऽ नवीन केलक है, लेकिन एगो हम- अहाँ तऽ कोनो कोनो मसला नहि छै। हमरा तऽ भोज खाय से मतलब अछि कि नहि। मसला नहि छै भाई, तऽ तसला है तसला। पहिले आर्यन के बियाह करू, कमाई है। भोज खाय से मतलब अछि। तऽ देखियौ बीजो भऽ गेल और सब जा रहल छी लाइने से। चल कनि और आगाँ। बड़ी, हाँ, बड़ी लंबा मतलब ई छै बनल रास्ता। देखियौ अहाँ सबके एक बेर पब्लिक सबके भीड़ देखा दै छी। हालांकि ओते आदमी सब एलै नहीं, धूप छै अभी, ठीक छै। कुछ आदमी एम्हर खड़ा है, कुछ रोड पर खड़ा है, एगो 10 के बराबर, और कुछ आदमी सब बैठ गेल छै अपन जगह तक कऽ। देखियौ सब आदमी आबि गेल और खान करि गेल है भोज के लेल। और देखियौ आब व्यू देखबै छी अहाँ सबके। आबै के कोशिश करबै। पलक पासवान जरूरी छै, ओम्हर जे कुछ करैत हैब छोड़ि दियौ अहाँ। देखियौ सब कुछ आबि गेल भोजन के सामग्री, पूरी, दूगो सब्जी सब होइ छै रायता। ठीक छै। बुजुर्ग लोकनि सब देखबै जे कमहर कोन चीज छूटलै। और मिथिला के परंपरा है अपना धरती पर बैठ के खेनाइ। कोन लाइन में कोन चीज के आवश्यकता छै से। देखियौ भोजन स्टार्ट भऽ गेल। और ओ जे झंडा देखै छियै रेड कलर के, बजरंग बली के झंडा लहरा रहल है, भगवा कलर, तऽ उहे गिरते तऽ सब उठते। लालमोहन बारीक से निवेदन जे अहाँ सब ई ध्यान रखबै। हमरे लगे खत्म भऽ गेल। देखियौ लाइन में तऽ पूरा देखियौ एक बेर में एगो लालमोहन खा रहल है। दियौ तऽ गुलाब जामुन वाला के भेजू, गुलाब जामुन। दूगो खा लेबै एक बेर में, एके गो। देखियौ भोज में छै बिसलरी के व्यवस्था, ठीक छै। और अमन देखियौ 2 बोतल पी गेल, यानी कि 1 लीटर पानी पी गेल। अहियो में सब खत्म भऽ गेलै। अहियो में खत्म होय वला है, मतलब 1.5 लीटर पानी पी गेल। तऽ खेबै अहाँ कथी हो? रसगुल्ला बाकी है। रसगुल्ला छै तऽ ओ खिंचा जेतै कि खायल पे शरीर छै यौ। और देखियौ कनि भोज भरल छै घर सबसे दूर, तेल कनि पानी के व्यवस्था नहि भेलै तऽ बिसलरिये के व्यवस्था भेलै। आबि गेल रसगुल्ला, जकर भोज में इंतजार रहैया। साइज कनि छोट छै लेकिन ठीक छै। देखै छियै अमन बोतल के ढेर लगा देलक। कै गो बोतल है? 4 गो। 6 गो, 6 गो। 6 गो। मतलब ई देखियौ 3 लीटर पानी पी गेल, 6 गो बोतल रखल है। आधा लीटर ओहो में सब पी गेलै। पानी पी पी के पेट भरि लेलक। देखै छियै, देखियौ पानी पी के पानी के बोतल सबटा छोटका छोरा सबके चल। देखियौ पानी पी के। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै, ठीक छै, ओहि लए नहि कोनो बात छै। देखियौ पब्लिक सबके भीड़ देखा दै छै। एक बेर भोज खत के दिन से राति भऽ गेल। एते कहितो छी तैयो हाथ धोइ छी अहाँ सब, कतौ कतौ हम देख रहल छी हाथ नहि धोइयौ। भोज खत के दिन से राति भऽ गेल। हाथ नहि धोइयौ। आब दही चलत बुझाय। दही आबि रहल है ने, दही आबि रहल है। भीड़ देखियौ, भोज खा के सब उठि गेल और सब जा रहल है घर। तऽ देखियौ भीड़ देखियौ हमर। ओहिमे अमन जे छै से 115 टा रसगुल्ला। जे सब भोज खा लेने छी हाथ नहि धोने हैब, एहि भीड़ में ककरो कपड़ा में पोछि सकै छी, कोई दिक्कत नहि है। बड नीक ज्ञान देलक। की पूछी अमन? कहियौ ना, पूछू ना। भीड़ देख के महसूस भऽ रहल है हमर बाराती में एते भीड़ जेतै। अहाँके बाराती में? हमरा बाराती में तऽ देखै छी पूरा इंडिया जेतै यौ। बाराती में देखियौ कते भीड़, एकदम गर्दा गर्दा भऽ गेलै। देखियौ देखियौ ई दुनू जे देख रहल छियै भोजो खा लेलक और ऊपर से देखियौ पानी के बोतल लऽ कऽ जा रहल है, यानी कि घरो पर का जोगाड़ ई सब करि लेलक। देखियौ एगो छुपा लेलक बोतल, हाँ नुका के रख लेलक 2टा बोतल। की बैजू एहि सबके की कहऽ चाहै छियै? ओहिमे जे है से पानि छै कि रसगुल्ला के रस लऽ के जाय, आब केना हम कहब से कहू। नहि से तऽ पानि है सिल पैक, घरो पर का जोगाड़ करि लेलक पानि के। भीड़ देखियौ बाप रे, यानी कि 500 मीटर दूर हटि कऽ आधा किलोमीटर के दूर में करीब भोज होइ छै। गर्दा गर्दा उड़ि गेलै। देखियौ देखियौ आदमी सबके भीड़ देखा दै छै। देखै छियै चारू साइड पब्लिक के पब्लिक। देखियौ भोज खा के जा रहल छी तकर जाम देखियौ, जेना मेला सबमे नहि जाम लागल रहै छै तेनाहिते। देखियौ